हम पुष्पांजलि झा प्रणाम करै छी सब मिथिलावासीके। आइ जे छै से आइ तिलके पेड़ा बनबऽवला छी जे बहुत आसानीसँ बना लेब। पहिल बेर जे बनबऽवला हैब सेहो बना सकै छी, जे आइ तक नहि बनेने हेता सेहो बना सकै छी तिलके पेड़ा। तऽ ई जे छै से व्हाइट तिल छै, उजरावला जे तिल आबै छै, तऽ हम से तिल लेलहुँ हेँ। एक कटोरी तिल जे छै से हम लेलहुँ हेँ आओर एक कटोरी जे छै से हम मूँगफली लेलहुँ हेँ। तऽ एकरा जे छै से अपना सब गाँवमे बादाम सेहो कहै छियै। तऽ एकर जे छै से मूँगफली मतलब दुनू जे छै क्वान्टिटी से बराबर कऽ के लेलहुँ हेँ। जतेक अपनेके छै से मूँगफली आओर ओतबी तिल लेबाक अइ। ई जे छै से 250 ग्राम जे छै से मूँगफली छै आओर 250 ग्राम तिल छै। तऽ देखियौ, दुनू जे छै से बराबर क्वान्टिटीमे अपने लेब, जेनाकि 200 ग्राम होइ चाहे 100 ग्राम। ताहि दुआरे जे छै से एकटा कटोरीमे हम नापि कऽ देखेलहुँ अपनेके। तऽ ओहि कटोरीके हिसाबसँ जे छै से अपने नापि कऽ बराबर कऽ कऽ तिल आओर मूँगफली लेब, बहुत बढ़िआँ टेस्ट बनत। आओर पहिल बेरमे जे छै से बना कऽ तैयार कऽ लेब आओर कोनो झंझट नहि हैत, कोनो झटपट बनबऽके नहि छै, बहुत आसानीसँ बनि जायत। आओर ई मूँगफली जे छै से हम लो फ्लेमपर एकरा धीरे धीरे भुजि रहल छियै, ताकि जे छै से एकर छिलका जलै नहि आओर बहुत बढ़िआँ टेस्ट बनि कऽ ओ निकलै। तऽ देखते छियै, एकर कलर चेंज भऽ गेलैए। लगभग 7 से 8 मिनटमे जे छै से मूँगफली भुजि कऽ तैयार भऽ जाइ छै। आ एकरा जे छै से बिल्कुल लो फ्लेमपर करब। यदि अपने हाई फ्लेमपर यदि एकरा भुजबै तऽ एकर छिलका जरि जाइ छै, लेकिन अन्दर जे छै से बढ़िआँ जकाँ नहि सिझै छै। ताहिके लेल जे छै एकरा लो फ्लेमपर भूजब। आब जे छै से हम तिल जे छै ओही कढ़ाइमे, लोहियामे हम तिल भूजि रहल छी। तिल बहुत जल्दी भुजा जाइ छै। एकरो जे छै से लोए फ्लेमपर अपनेके भूजब। आओर तिल जखन भुजा जाइ छै तऽ ई भूजऽ कालमे जे छै से हल्का बुझाए लागत जखन भुजा जायत तऽ। आओर एकरा जे छै से फुलि जाइ छै तिल जखन, देखऽमे हैत ने, हल्का हल्का आवाजो अबै छै। आओर ई जे छै से बिल्कुल फूलल फूलल भऽ जाइ छै तिल। तऽ एहि तरीकासँ जखन भऽ जायत 3 से 4 मिनटमे, तखन एकरा निकालि लेब। तऽ देखिते छी, तिल भऽ गेलैए। आब जे छै से ई बेसी भुजबै तऽ ई जे छै से ब्राउन भऽ जायत, तऽ ब्राउन कलर बढ़िआँ नहि रहै छै। तऽ आब जे छै से एकरा हम निकालि लै छी। ई भुजा गेलैए, देखैमे लागत बिल्कुल हल्का हल्का फूलल फूलल। तखन जे छै से भऽ जायत। आब जे छै से एकर छिलका छै से हम निकालि लै छी मूँगफलीके। तऽ छिलका अहाँ बहुत तरीकासँ निकालि सकै छी, जेनाकि कोनो कपड़ामे दऽ कऽ सेहो एकरा जे छै से मसलि मसलि कऽ निकालि सकै छी, या हाथसँ जेना हम निकालि रहल छी तेनाहु निकालि सकै छी, या कोनो सूपमे अपने जे छै सेहो झटकि कऽ निकालि सकै छी। तऽ एहिठाम जे छै से शहरमे एवेलेबल नहि होइ छै सूप, तऽ हम थारिएमे एकरा देखा रहल छी जे केना बनबऽके रहै छै। तऽ एहि तरीकासँ छै से सभटा मूँगफलीके छिलकाके निकालि लेब। आओर अपने जे छै से छलनियोमे छानि कऽ निकालि सकै छी। आब एगो दूगो बचि गेलैए, तऽ ओकरो जे छै से फेरसँ दोबारासँ एनाही कऽ कऽ मलि मलि कऽ एकरा निकालि दै छी छिलकाके। आओर एकरा जे छै से बहुत बढ़िआँ ई पेड़ा जे बनत, तिल आओर मूँगफलीके पेड़ा बहुत बढ़िआँ बनि कऽ तैयार हैत, बहुत टेस्टी। जिनका दाँत नहि हेतनि सेहो ई खा सकै छथि। आ ई जे छै से हम एकटा मिक्सर लेलहुँ हेँ, मिक्सी जार जे होइ छै से। मूँगफली आओर ई तिल जे छै से दुनूके एके सङ्गे दऽ कऽ एकरा पीसऽके छै। देखियौ, पीसऽ कालमे जे छै से पल्स मोडपर पीसब, किएक तऽ ई बहुत ज्यादा एकरा पतला करबै तऽ एहिमे तेल छूटऽ लागै छै। ताहि दुआरे छै से पल्स मोडपर हल्का दरदरा करऽके रहै छै। तऽ हम पीस कऽ देखा दै छी। ई बिल्कुल हल्का हल्का कऽ कऽ पिसलियै यऽ, ताकि एहिमे जे छै से तेल नहि छूटै। लेकिन तैयो हम देखबै छी जे अपनेके देख केहन पाउडर भेलैए। ई सभटा निकालि लै छियै। आ एहिमे देखै छियै, कनि मनि लागै छै ढेला जकाँ, जेना ई भऽ गेल ने। तऽ ईसभ जे छै से जतऽ बेसी पिसा गेलैए, ताहिमे जे छै से कनि मनि ढेला बुझा रहल अइ। आब जे छै से एकरा हम साइड कऽ कऽ राखै छी। एहि तरीकासँ जे छै पाउडर बना कऽ राखि लेब। आओर मिक्सीके जारमे यदि अपनेके पूसब तऽ बिल्कुल दरदरा होइके लेल जे छै से पल्स मोडपर चलायब, पहिला जे होइ छै नम्बर ताहिपर। आब जे छै से हम एक कटोरी गुड़ लेलहुँ हेँ। तऽ गुड़ जतेक छै, देखियौ, एहि पेड़ा बनबयमे जे छै से गुड़ जे छै से बहुत नहि लागै छै। आओर आधा कप पानि देलियै। देखियौ, जेनाकि एक कटोरी मूँगफली लेलहुँ हेँ, एक कटोरी तिल लेलियै, तऽ एक कटोरी जे छै से हमरा गुड़ो लेबाक अइ। आब जेनाकि छै 250 ग्राम, 250 ग्राम दुनू लेलहुँ हन, तऽ हम 250 से 300 ग्राम जे छै से गुड़ो लेलहुँ हेँ। तऽ ताहि दुआरे छै से तीनू क्वान्टिटी बराबर कऽ कऽ लेब तऽ बहुत बढ़िआँ परफेक्ट बनि कऽ तैयार हैत। आओर आधा कप जे छै से एहिमे पानि देबाक रहै छै। पानि बहुत बेसी नहि देब। पर जे छै से एहि गुड़के एकरा पिघलऽ देबै। ताकि गुड़ जलै नहि, आओर लगातार जे छै से एकरा चलबैत रहब। बस जे छै से एकेटा झाग आबै तक जे छै एकरा चलबऽके रहै छै। 3 से 4 मिनट गुड़ जे छै से पिघलि जायत। यदि गुड़मे कंकड़ हेतै चलबऽमे, जेना छोलनी चलबैत रहबै ताहिमे बुझायत जे कंकड़ छै एहिमे, तऽ एकरा गुड़ जे के छानि लेबै पहिले निकालि कऽ कोनो कपड़ापर, तकर बाद जे छै ठण्डा भेलाके बाद, तकर बाद जे छै से फेरसँ एहिमे लाइ बनायब। नहि तऽ कंकड़ यदि रहै छै तऽ बहुत बेकार भऽ जाइ छै लाइ बनेनाइ। तऽ ताहि दुआरे गुड़के एकदम साफ या तऽ गुड़मे बनायब, नहि तऽ यदि एहिमे कंकड़ हैत तऽ गुड़के ठण्डा केलाके बाद जे छै से एकरा छानि लेब, तकर बाद फेरसँ बनायब। आब जे छै से एहिमे झाग आबि गेलैए। एहिमे कोनो चीज नहि देखबाक छै जे एहिमे तारि बनि रहल छै कि नहि बनि रहल छै, बिल्कुल झागेसँ हमरा मतलब यऽ। झाग जखन 2 मिनट तक एहिमे बनि जेतै ने, जेना देखै छियै गुड़मे फेन चलि रहल छै, तऽ 2 मिनट बनलाके बाद जे छै से एहिमे हम ई जे पाउडर बना कऽ रखने छियै से दऽ दै छियै। तऽ देखियौ एहिमे जे छै से अहाँ जे छै से इलायची पाउडर सेहो दऽ सकै छी अपनेके यदि पसन्द करैत हैब। तऽ हम जे छै से हम सिम्पल बना रहल छी, एहिमे कोनो पाउडर सब नहि दऽ रहल छी इलायची पाउडर। एकरा जे छै से बढ़िआँ जकाँ लपेटि दै छियै एहिमे। तऽ देखिते छियै एहिमे कोनो तारि देखऽके नहि रहै छै जे बढ़िआँ भेलै कि नहि भेलै, गुड़ बढ़िआँ जकाँ बनलै कि नहि बनलै। बिल्कुल गुड़मे झाग एतै, अपनेके पाउडर दऽ देबै आओर ई बनिकऽ रेडी भऽ जायत। आब जे छै एकरा पूरा मिला देलियै ने गुड़के आओर ये जे बादाम छै, दुनूके मिलेलाके बाद जे छै से एहिमे हम 1 चम्मच घी दऽ दै छियै। घी जे छै से ऑप्शन छै, ऑप्शनल छै, अपने देबाक हैत तऽ देबै, नहि तऽ स्किपो कऽ सकै छी। गुड़ हम एहि दुआरे देलहुँ यऽ जे कनि एहिमे सॉफ्टनेस आबै आओर टेस्टो बढ़िआँ भऽ जाइ छै गुड़सँ, तेँ घीसँ, तेँ दुआरे हम घी दऽ देलहुँ यऽ 1 चम्मच। ओना अपनेके नहि इच्छा हैत तऽ नहि दैके छै, कोनो दिक्कत नहि छै। आब एकरा गैसके बन्द कऽ दै छियै। हम जतेक प्रोसेस एहिमे केलहुँ यऽ सबटा जे छै से हम लोए फ्लेमपर केलहुँ यऽ। तऽ सबटा जे छै से लोए फ्लेमपर एहिके करैके रहै छै। आब जे छै से एहिमे हम घी लगा दै छियै ताकि जे छै एकरा जे छै से एकरा थारीमे पलटऽके रहै छै हमरा, ताकि कनि ठण्डा भऽ जाय आओर बढ़िआँ आसानीसँ हाथ पाकै नहि आ पेड़ा बना कऽ तैयार कऽ ली। तऽ ताहि दुआरे जे छै से एकरा हम एकटा थारीमे दऽ देलहुँ यऽ। आ जँ जँ ई ठण्डा हेतै ने, जेना जेना ई ठण्डा होइत जायत तेना तेना बहुत बढ़िआँ पेड़ा बनि कऽ तैयार हैत। आओर ई जे छै से इहो तिल हम भूजि कऽ रखने छी साइडसँ कनिक, जे एक ऊपरसँ कोट करबै एहिमे। ओना अपनेके नहि इच्छा हैत तऽ बिल्कुल एही तरीकासँ पानि लगा लगा कऽ जे छै से पेड़ा बना लेब। एकर नमहर साइज आओर छोट साइज अपनेके हिसाबसँ कऽ सकै छी। आ हम जे छै से हम पेड़ा बनेलाके बाद जे छै हम तिलमे लपेटि कऽ भूजल उजरा तिलके रखने छलहुँ तऽ हम साइडसँ तऽ हम ओहिमे लपेट रहल छी। अहाँ अपने लपेटऽ चाहब तऽ लपेटब, नहि तऽ बिल्कुल जे छै जेना दूधके पेड़ा बना कऽ राखै छी ओहू तरीकासँ बना कऽ तैयार कऽ सकै छी। हम जे छै से एहिमे तिल लपेट कऽ रखलहुँ यऽ। अपने लगमे दुनू ऑप्शन यऽ, जेहन इच्छा हुए ताहि हिसाबसँ। देखियौ कतेक जल्दी बनि कऽ रेडी भऽ गेलैए आओर सॉफ्ट तऽ बहुत बेसी भऽ जायत। बच्चाके, बुजुर्ग हेता, सबके ई बहुत आसानीसँ ई खा सकै छै।